बहुतो सामान अहाँ बाजारसँ लऽ सकै छी, लेकिन जे परम्परासँ जुड़ल, संस्कृतिसँ जुड़ल सामान छै, तकर रक्षा करैके कर्तव्य हमरे अहाँके अछि, जे सामान आसानीसँ भेटय आओर एखनो मैथिलानी ओहि आब ई हो जे केओ लऽ जाय आ हमरा ओहिमे फायदा दिए तऽ हम बना कऽ राखब। तऽ केना अहाँ सब जनउ एखन बेचै केना छियै? गाममे तऽ किछु नहि लैए, 5 रुपैए लैए एकटा। 5 रुपैए एकटा। हम पुरना पोखरि पर रहै छी, रैयामके आदमी छी, अमीर दाइ हमर नाम छी। तहन तऽ गरीब लोक छी। ई सूत हम इएह लऽ कऽ कटै छी, गरीब लोक छी जे कहुना गुजारा करी। सरकारसँ एतबे हम मङ्गै छियै जे किछु हमरा एहिसँ फायदा हुए, जे कहुना हम गुजारा करी। अहाँ सूत कातबाक पेशा करै छी, बहुत सम्मानित पेशा अछि, अपना सबके संस्कृति संस्कारसँ जुड़ल अछि, तऽ अहाँ अपन प्रतिनिधिसँ की कहऽ चाहबै? हम इएह कहबै जे किछु हमरा एहिसँ लाभ हुए जे अहाँके कहुना सस्ता गुजारा सामान भेटए, भेटए, जाहिसँ कि अहाँ जे ई संस्कृति संस्कारसँ जुड़ल काज कऽ रहल छी से बरकरार रहि सकए आओर पलायन जे भऽ रहल छै से रुकै। हँ हँ गृह उद्योगके अगर बढ़ावा भेटतै ओहिमे हमरा तऽ निश्चित किछु रूपसँ पलायन। हँ, सरकार किछु फायदा करथि जे हमहूँ ओहिसँ गुजारा करी। अगर देखल जाय तऽ प्राचीन गृह उद्योगमे सूत कातबाक एकटा मशीन सेहो छलए, जाहिमे मैथिलानी सब अपन घरेमे सूत कातबाक प्रक्रिया अपनाबै छलथि, जाहिमे कि जनउ आओर घरक आन आन जरूरतके सामान एहिठाम भेट जाइ छलै। तऽ ओ मशीने नहि भेट रहल पहिले लोक। एहि मशीनके कहल जाइ छै चरखा। आओर कतहु हम आब तऽ ई चलेनहारो अहाँके नहि भेटता, तऽ हम अहाँके एकरा बारेमे किछु बुझाबै छी जे केना एहिसँ सूत काटल जाइ छै। ई कतहु ऊपर हमरा भऽ लैतियै। जी, अहाँके नाम की यऽ? हमर नाम अमीर छै। अच्छा, ई चरखा अहाँ कहियासँ काटि रहल छियै? ई चरखा हम बुझू जे 50 बरखसँ कटै छी। वाह। 50। एकरा लेल अहाँ सब जे ई कच्चा सूत अनै छियै से कतऽसँ? ई कच्चा सूत ई ओतऽ हम कीनै छियै, तमोरियासँ अनबै छियै फोनसँ। तमोरियासँ मंगवाबै छी? तमोरियासँ जोलहा बेचै छी। अच्छा, तऽ एखुनका समयमे अहाँके तऽ तऽ ई बड़ सूतो लैमे महग बहुत दिक्कत होइत हैत? बड्ड दिक्कत होइए कि दिक्कत जकाँ। 10 दिन फोन केलियै तखन ओ दऽ गेल, 300 रुपैए किलो देलक। एखुनका समयमे जखन देख रहल छियै कि आ सरकार गृह तखन उद्योगके बढ़ावा देबाक कोशिश कऽ रहल अछि, ओहन समयमे अगर गृह उद्योगमे आ बुझबो जे एहिमे बड्ड मेहनत उपयोगमे आबैवला सामग्री अगर महग भेटतै तऽ काज केनहार व्यक्तिके बहुत मुश्किलके सामना करऽ भेट पड़ै छनि। आब एकरा ई गट्ठा बुझौक जे 400 हाथक, 400 हाथक लै छी। ई जे अहाँ हाथमे रखने छी, एकरा की कहल जाइ छै? सूत। ई अच्छा, सूत। सूत अहिना आ मिल तक एहन नहि देखऽ दै छी, यों यों मोटक रहै छै। एकरे चीर के छोट छोट बना के और अपना सब देखलिए जे चरखा में केना जोड़ के आ एकरा एकटा लंबा सूत तैयार कयल जाइत अछि। एहिमे सँ फेर नौ ताक के बाहर करबै तखन। बहुत महीन काज अछि। बहुत महीन काज छै आ एहिमे प्रॉफिट हमरा सबके किछु नहि भऽ रहल अइ, तहन तऽ गरीब लोक छी। ओ जे अहाँ रखने छियै ओकरा की कहल जाइ छै? ओ जे कोनी जकाँ छै? ई टोक। एहिसँ की करै छियै? एहिमे सूत कटै छियै। केना कऽ कहै? अच्छा, एकरा लगबै छी, केना लगबै छी कनि देखो देखू। हे, हैया देखियौ, हे देखियौ, ई छै। हैया ई रहनाइ जरूरी छै। असल मेन इएह छियै। अच्छा, एते सूतके तल्ली फसायल जाइ छै जाहिमे कि सूत बनै छै। बनै छै। ई असल छियै, ई सबटा एहिमे मेने काज छियै। अच्छा, केना ई सूत जे सूत पहिले केना फसबै छियै? हे, हैया ई सूत पहिले ई बनेलहुँ। चकरीके सेट केलहुँ पहिले? हँ, चकरी सेट केलहुँ, तखन एहिमे ई पर मेहिका डोराके बना कऽ हैया एहिमे ई सेट केलियै, तहन ई सेट केलियै, तखन एहिमे सूत काटि कऽ देलियै आ फेर ई एक एक कऽ बाहर करबै। ई एहिमे एक एक कऽ देलियै आ फेर एक एक कऽ बाहर करबै। अच्छा, जहिना एक एकटा गट्ठर अहाँ ई बनेने छियै आओर एक एक कऽ कऽ जोड़ै छियै, तहिना की कहै फेर छै बाहर हरेक करबै। गट्ठरके बनला सूत निर्माण भेलाके बाद सबटाके एक एक कऽ कऽ बाहर निकालि दै बाहर छियै। निकलि छै। अच्छा। आ बाहर कऽ कऽ फेर रंगबै। अच्छा। तखन चलबियौ तऽ एकरा जेना चलबै छियै तेना। आ रंगि कऽ तहन फेर जोड़ा। दर्शक लोग, अहाँ देख सकै छियै जे दूटा कऽ कहल जाइ छै जे कतबो जोड़लाके बाद हे देखियौ, हैया गाँठ तऽ पड़िए जोड़लियै। जाइ छै, लेकिन देखियौ कतेक सुन्दर। हे देखियौ, एकरा जोड़ि देलियै आ जहन ओ निकालबै तऽ एतऽसँ तोड़ने जेबै। ई गाँठ एकटा सीमा अछि जे हिनका सबके कहैत अछि जे एतऽके बाद अलग कऽ देबाक छै सूतके। हँ, ओतऽसँ सूत कऽ देलहुँ। ओ कच्चा सूत भेलै आओर ई अहाँके पक्का काज भऽ गेलै। हँ। ई पक्का भेलै जे एहिसँ मजबूतइ हेतै, ताहि दुआरे एहिमे करै छियै। जेना शरीरके लेल व्यायाम आवश्यक अछि, ओहिना सूतके लेल काटनाइ बहुत आवश्यक अछि। एहि ओकर बादे एहिमे मजबूती आबै आ छै। फेर जहन रिंग करबै तकर बाद 2 टाके एकठाम उठेबै। हे हे देखा दै छी। काल्हिओ खना एगो लऽ गेलैए उठा। आओर अहाँ देख रहल छी जे सूत काटलाके बाद जहन एकर रंगबाक प्रक्रिया होइ छै तहन दुनूके अलग। समाजमे तऽ बुझिते छियै। मूड़न, उपनयन, अपना सबके जे बियाह सबटा भेल, जे मिथिलाके संस्कार छै से तऽ ताहिमे एहि तऽ सूतके बहुत बेसी महत्व छै। बेसी महत्व। जन्मसँ लऽ कऽ आओर मृत्यु तक। हँ, आओर मृत्यु अंतिम तक। काज तक जे छै से एकर बहुत महत्व जेनाकि छै। एहि बेर लॉकडाउन छलैए, बहुत गोटे घायल भेलैए तऽ नहि किछु तऽ। तऽ कहबाक तात्पर्य इएह अइ जे बहुतो सामान अहाँ बाजारसँ लऽ सकै छी, लेकिन जे परम्परासँ जुड़ल, संस्कृतिसँ जुड़ल सामान छै तकर रक्षा करैके कर्तव्य हमरे अहाँके अछि, जे सामान आसानीसँ भेटय आओर एखनो मैथिलानी ओहि। आब ई हो जे केओ लऽ जाय आ हमरा ओहिमे फायदा दिए तऽ हम बना कऽ राखब। तऽ केना अहाँ सब जनउ एखन बेचै केना छियै? गाममे तऽ किछु नहि लैए, 5 रुपैए लैए एकटा। 5 रुपैए एकटा। एकर मतलब अहाँ सबके मेहनतके अनुरूप फल नहि भेट नहि पबैए। भेट रहल अइ। आब देखियौ ने कते मेहनत देखा देलहुँ हँ, जेकि बोरा उतारबै तऽ आर दिमाग खराब भऽ जायत। ओकरा कटलहुँ नापि नापि। अच्छा, सबसँ पहिले अहाँ की करै छियै? आब ओ एते मोटके बड़ी छज्जी पर धऽ देने छै, आयब घुमैत होबै तऽ हम देखा देब। छज्जी पर मे छै जे कमसँ कम 500 हाथके छै। अच्छा, मतलब बहुत लम्बा चौड़ा सूत अहाँ सब आनै छी कीन हँ कऽ, हँ, ओकरा छाँटि कऽ पहिले अलग ओकरा केलहुँ। हम तानी मोता से कटै छियै आ तकरा फेर एते पातर चीरै छियै आ फेर एकरा फेर 9 ताक कऽ, ओते मोट तऽ नहि हेतै 9 ताक कऽ बाहर कयल, तऽ एकरा कम पातर बनेलहुँ आ फेर ओहिमे सँ 9 ताग 9 ताग 9 ताग कऽ चिरलहुँ, तहन हैया चरखा। बहुत महीन काज अइ जाहिमे अहाँ सबके आँखिके दिक्कत होइए, शरीरके कष्ट होइए, वएह वएह। तऽ सरकारसँ एतेक हैया बहि अपेक्षा अछि। आ बहि टूटल अइ दुनू, आ तैयो बेगरते करब की, गरीब लोक छी। नहि तऽ हम तऽ इएह कहबनि जे ई एहन चीज अइ जे बैसल बैसल लोक कयल जा सकैए हँ आओर सम्मानित पेशा छै। हँ एहिसँ सम्मानके नजरसँ लोक देखै छथिन आ दोसर संस्कारके चीज नजदीकमे भेट जाइ छै। तऽ हमर इएह अपेक्षा अइ जे एहिसँ जुड़ल कच्चा सामान सरकार उपलब्ध कराबय कराबै आओर लोकके किछु सुविधा सुविधा दै, जाहिसँ दै। कि लोक बाहर जे पलायन भऽ रहल छै, लोक सब जे हरमोठे बाहर भागल जाइ छथि से बाहर नहि जेता आओर घरके अन्दरोमे काज करता। काज करतै। आब हमरा सब बुते बाहर तऽ नहि हैत गेल। बातके हम उचित प्रतिनिधि तक पहुँचेबाक प्रयास करब आओर एहि पेशासँ जुड़ल जतेक केओ छथि, हम चाहबनि जे हुनका उचित सम्मान भेटनि जाहिसँ ई पेशा बरकरार रहय।